नमस्कार, अहाँ देखै छी मिथिला समाचार। काल्हि खना जे छै सोनू मोनू अनंत सिंह के समर्थकमे जे छै से फायरिंग भेलै मोकामामे। मोकामामे जे छै गैंगस्टर सोनू मोनू पर लगाए अनंत सिंह आरोप लगेलखिन हँ। गैंगस्टरके पिता अनंत सिंहके आरोप छै जे छै से फायरिंग मामला अखन तक जे छै 3 गो केस दर्ज भेलै हँ। पूरा मामला की छै, बाढ़िके मोकामामे काल्हि खना फायरिंग भेलै, ओहिपर हमसब बताबै छी। काल्हि खना अनंत सिंहके समर्थक और सोनू मोनू के समर्थनमे भयानक फायरिंग, 56 सेकेंडमे 20 गो फायरिंग भेलै। और तकर बाद जे छै से रातिसँ काफी माहौल टाइट छै। पूर्व विधायकके कुछ अनंत सिंहके स्टेटमेंट छै, ओ हमसब सुनबै छी। फायरिंग मामलामे जे अखन तक अपडेट छै, अखन तक जे छै 3 गो अरेस्टिंग भेलै हँ। अरेस्टिंगसँ जे छै दुनू पक्षके तरफसँ अरेस्टिंग अरेस्टिंग तऽ भेबे केलै, प्लस दुनू पक्षके तरफसँ 3 गो एफ I R सेहो भेलै। सोनू मोनूके माताराम सेहो केलखिन हँ आ सङ्गे सङ्गे अनंत सिंहके पार्टी सेहो केलखिन हँ। तऽ कहीं ने कहीं ई जे छै से मामला जे छै, ई जे मामला छै गैंगस्टरके, ई मोकामा काफी हिलल छै रातिसँ ही। आ देखैवला बात यऽ जे एहिमे पुलिस की अपडेट छै, लेकिन काल्हिसँ जे छै से माहौल काफी फायरिंगके मामलामे जे लगातार दिन दहाड़े जे हिसाबे घटनाक्रम भेलै मोकामामे, और अनंत सिंह वर्सेस सोनू मोनू की कहानी पुनः रंजिश छै। मौका वारदातसँ अनंत सिंहके कहना छै कि हम किछु दूर, किछु सेकंड दूर रहूँ, हमर काज रहए। अनंत सिंह के इहो आरोप छनि जे ओ किया फायरिंग भेलै। तऽ बहुत मामला संगीन छै। और सुनै छी कि अनंत सिंह जे की कहलखिन और हुनकर जुबानी। थाना इस सब में मिली हुई है क्या? थाना जिस तरीके से कार्रवाई करनी चाहिए कार्रवाई नहीं हो रही है, आपको लगता है? थाना कार्रवाई करता तो हमारे के दरकारे नहीं पड़ता। 3 रोज से घर बंद है, आदमी भागल है, कोई रैया दोहैया नहीं है। आप चाहते हैं इसमें हाई लेवल जांच हो उस थाना की? हाँ, हम चाहते हैं कि जांच हो। हम सरकार से इतना कहेंगे कि थाना वाला के इतना चाही करना कि जो जुल्म करता है तो ओकरा कहे कि काहे जुल्म तो करता है, लेकिन थाना वाला रुपया पैसा लेके किसी को कुछ नहीं कहता है। उनसे भी लेता है क्या सोनू मोनू? मुखिया है, मुखिया है मारा मोकमा मांगे अफसर के कि हम अगर काम कैले हमारा क्षेत्र तुम जाना जांच में नहीं। 4 रोज पहले मारा है मोकामा ब्लॉक में आके। आप क्या चाहते हैं, क्या कार्रवाई? हमें चाहते हैं कि जनता के कोई नहीं कुछ करे, सुरक्षित रहे। जनता के लिए आज भी जाएंगे आप? हाँ, आज भी जाएंगे। बार में मोकामा में जनता कहेगा कि है रहो, हम रह जाएंगे, वो नहीं करेंगे। जाएगी कौन सवाल है?